लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ जे बरसाइतके महत्वपूर्ण बात लऽ कऽ। बरसाइत सबके करऽके चाही, कोना कोना करब से बात लऽ कऽ अयलहुँ हँ। देखियौ, नव विवाह जिनका भेल छनि तिनकर तऽ हुनकर अलग कनि रहै छनि, लेकिन अहुना जिनका विवाह भेल छनि से जे बरसाइत करै छथिन। आओर ई महत्वपूर्ण बात किए देलहुँ हँ कि ई बरसाइतके जे पूजा करब, सावित्री रहथिन कयने ई बरसाइत, ओ सती सोमासँ सती रहथिन कयने ई बरसाइत। ई वट सावित्री जे रहथिन से सोमा सती सेहो कयने रहथिन। धोबिनके जे बेटी छथिन, बड्ड सोहाग छनि हुनकर, हुनकर सोहाग लूटल रहनि तऽ इएहे पाबनि केलखिन तऽ सावित्री हुनका सोहागक लौटा देलखिन। माता सावित्री जे रहथिन से ई पूजा केलखिन तऽ अपना सोहागके लौटा लेलखिन। सावित्री यमराजसँ अपना पतिके छीन लेलखिन। तऽ ई जे व्रत करब, ई व्रत सभ सोहागिनके करऽ ला छै। एहिमे जाति बिरादरी नहि छनि। पहिले जे छलै से लोक नहि बुझै छलैए, तऽ पहिले छलैए ब्राह्मण भूमिहार राजपूत कायस्थ करै छलैए, सोनार करै छलैए, लेकिन आब सभ जाति करै छै। करहेके चाही सभ जातिके लेल, किएकि ई सोहागके लेल छै, धन धान्यके लेल छै, पुत्रके लेल छै, पतिके लेल छै, तऽ ई सभके करऽके चाही। ताहि दुआरे अपने सबके बतबै छी, सबसँ पहिले ई व्रत जे छथिन से सावित्री कयने छथिन, तखन सोमा कयने छथिन, सोमा जे रहथिन से कयने छथिन, जिनकर कथा सुनै छी अपने सब। तकर बाद मैया रानी सब सेहो केलखिन हँ। ई जे कहबै नहि केलखिन हँ माता रानी, से माता रानी जे छथिन, माता गौरी सेहो ई व्रत केलखिन हँ महादेवके पाबऽके लेल। माता लक्ष्मी सेहो केलखिन हँ विष्णुके पाबऽके लेल। राधा रानी सेहो केलखिन हँ कृष्णके पाबऽके लेल। ताहि दुआरे ई व्रत सभगोटा करू। आओर ई व्रत जे छै से बरके नजदीकमे होइ छै, बरक गाछ लगमे होइ छै। ई व्रतके बहुत महत्वपूर्ण बात सब छै। ई व्रत जे करब तऽ दिने भरि देखियौ, कते लोकके देखै छियै आब फलाहारे कऽ कऽ ई व्रत करै छै, लेकिन नहि, फलाहार कऽ कऽ नहि छै। एक दिन पहिले अहाँ लहसुन प्याज नहि खाउ, माथसँ नहाउ। दोसर दिन भेने अहाँ जाहि दिन व्रत रहतै ताहि दिन अहाँ चाय पानि पीब सकै छी, तकर बाद पूजा कऽ कऽ आउ। कते लोक चाय पानि नहि पीबै छै, जल ढारिकऽ तखने चाय पानि लोक पीबै छै। जिनका नहि बर्दास्त छै से चाय पानि पी लेथिन, तखन जल ढारथिन। आब नहेतै सोनेतै, पूजा पाठ करथिन, तखने ने हुनकर पूजा करथिन, तखन जा कऽ से पूजा करब। लेकिन जेहो जे छै, जिनका बहुत दिन विवाह भेला भऽ गेल, सेहो गौरी जे छथिन से ओहिठमन पुजथिन, गाछे लगमे गौरी पुजेतै। आइके दिनमे बरसाइतके दिनमे ओहिठाम गौरी पुजेतै आओर ओहिठमन सब व्रत करथिन। ई व्रत जे छै सब जातिके लेल छै, ई एकेटा दूटाके लेल नहि छै। नव साड़ी पहिरू, नव ब्लाउज लिअ, नव साया लिअ, नव लहठी लिअ, खोँइछ बान्हू, तखन जा कऽ ई व्रत करू। अपने सबके व्रतक महत्वपूर्ण बात दऽ देलहुँ हँ जे ई के सबके करऽके चाही। दिन भरि अहाँ जे छै से बिना नमकके, जिनका नव विवाह भेल छनि से तऽ एके बेर खेथिन आओर पानि पीथिन, रातिमे नहि खेथिन। आओर जिनका पुरान विवाह भेल छनि सेहो दिने भरि अनोना खेथिन, रातिमे नहि खेथिन। रातिके खाइके कोनो नियम नहि छै, ने बरसाइतमे आओर ने मधुश्रावणी पञ्चमीमे जे नून बारै छै से रातिके खाइके कोनो नियम नहि छै। रातिमे तऽ एक टाइम तऽ उपास करही पड़त। दिन भरि खा कऽ रातिमे नहि खाइके। तऽ अहाँ सब जे ई व्रत करू, व्रतके महत्वपूर्ण बात देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। आओर बिना गौरी पूजने नहि करब। देखियौ, दोसरो जाति बिरादरीमे गौरी नहि होइ छै, तैयो आँचरसँ झाँपिकऽ माता गौरीके नामसँ मन्त्र हम देने छी अहाँके चैनलपर, ओ मन्त्रके सुनिकऽ आओर मन्त्र पढ़िकऽ अदृष्ट गौरीके पूजा करब। 3 बेर सिन्दूर लेब आङ्गुरसँ एनाकऽ, तखन 3 बेर झाँपिकऽ पातपर पूजा करब। जिनका गौरी नहि छनि हुनका पातपर पूजा करब आओर तखन माँगमे सिन्दूर लगायब। 3 बेर पूजा कऽ सिन्दूर लगेलाके बाद अपना माँगमे सिन्दूर एक बेरके पूजने जायब आओर माँगमे सिन्दूर लगेने जायब। मन्त्र देने छी, मन्त्र पढ़िकऽ अदृश्य पूजा होइ छै गौरीके। नहि गौरी अइ तऽ गौरीके पूजा कैये लेब कि कैये लेब। तऽ अपने सबके महत्वपूर्ण बात देलहुँ हँ बरसाइतके। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।